आइ दुर्गा पूजाके अष्टमी छी, चैती नव चैती दुर्गाके। आ हमसभ आबि गेल छी नवानी। नवानीके दुर्गा पूजा बहुत ज्यादा फेमस छै, जेनाकि अहाँ देख सकै छियै, पाछाँमे जे मन्दिर यऽ, वएह नवानीके मन्दिर छै। हमसभ आबि गेल छी लवानी दुर्गा स्थान दुर्गा पूजा देखैके लेल। आगाँ एतऽ बहुत ज्यादा भीड़ रहै छै, बहुत फेमस मन्दिर छै। जेना एखन जे छै आरती चलि रहल, चूँकि आइ अष्टमी छलै, ताहि दुआरे आरती लेटसँ चलि रहल यऽ। तऽ चलू, अहाँके दुर्गा स्थानके देखबै, दुर्गा स्थानके पूरा मेला। अहाँके आइ अष्टमीके दिन पूरा मेला देखबै छी। हमसभ मेलामे पहुँच गेल छी, हमसभ मेलामे पहुँच गेल छी। जेनाकि अहाँ देख रहल छियै कि ई मेलेके सीन छै। ई पूरा ई दुकान सब लागल छै, मेलाके अन्दरके सीन छै, जाहिमे दोकान सब लागल छै। बहुत सारा दुकान छै, बहुत सारा। इम्हर देखियौ, इहो सब सारा दुकान लागल छै। एतऽ मेला बहुत भयंकर, भीड़ भाड़ भी बहुत भयंकर लागल छै। एहिसँ देखियौ, अहाँके झूला तूला सेहो आयल छै, झूला तूला सेहो लागल छै। अहाँके हम एक एकटा पूरा पूरा मेलाके जे छै से वीडियो देखा रहल छी एखन। ई सब सबटा दोकान मेलाके अन्दरेके सीन छै। ई जे ऊपर मन्दिर देख रहल छियै, ओहिसँ हल्का देखा रहल यऽ। चूँकि हम एखन दूर छी, ताहि दुआरे मन्दिर नहि देखा रहल यऽ। नजदीक जा कऽ अहाँके जे छै से मन्दिरोके दर्शन करबै छी। ई सब टोटल जे छै से मेलाके बाहरके सीन छै। दुकान सब लागल छै। एहि अन्दरमे अहाँ देख सकै छियै जे एतऽ जे छै से अहाँके कोन झूला छै यौ? ब्रेक डांस झूला छै। आओर भी बहुत तरहके झूला आयल यऽ, जेना एगो ब्रेक डांस। एखन ब्रेक डांस वाला झूलाके बात हम सोचै छी। देखियौ, एतऽ ब्रेक डांस वाला झूला सेहो आयल छै। एहिसँ आओर भी बहुत सारा झूला सब आयल छै, जेना छोट छिन झूला, ई घोड़ावला बच्चाके लेल झूला छै। ओ आओर भी झूला छै, बहुत सारा झूला लागल छै। एक्चुअली दुर्गा पूजामे हमरा सबके एहन भीड़ भाड़ आ एहन झूला देखै लए नहि भेटैए। देखियौ, एक लड़का कतेक सुन्दरसँ जे छै से कऽ रहल छै। ई अहाँके जे छै से ई झूला सबके व्यवस्था खाली आओर खाली लवानिएटामे अवेलेबल यऽ। आओर कोनो भी दुर्गा पूजामे, कोनो भी दुर्गा स्थानमे एहि तरहके मेला, एहि तरहके व्यवस्था नहि देखै लए भेटैए। चलू, आओर आगाँ देखै छी। आगाँमे ई सब पूरा चाउमीनके दोकान छै। मेलामे बहुत भीड़ यऽ। अष्टमी छै, ताहि लऽ कऽ पुलिसके गाड़ी वाहन सेहो लागल यऽ। जतेक भी दुकान देख रहल छियै, ई सबटा लवानीके अन्दरेमे सबटा दुकान छै। ई मन्दिर, मन्दिर देख लिअ, कतेक बड़ा मन्दिर छै, कतेक भयङ्कर मन्दिर छै, कतेक सुन्दरसँ बनायल गेल यऽ। मन्दिर छै नवानीके। अखन हमसब छी बैक साइडमे। पाछाँ आगाँ सेहो जायब, आगाँसँ अहाँके सेहो मन्दिरके सीन देखा रहल छी। ई मन्दिर मेन मन्दिर छै। आगाँसँ चलू, अहाँ आगाँसँ देखाबै छी। ई पूरा जगह जे छै से मेलावला जगह छै, जतऽ दोकान सब लागल छै। टोटल दोकान, जतेक भी दोकान देख रहल छियै, ई सबटा नवानी दुर्गा स्थान अन्दरमे लागल छै मेला। ई देखियौ, ई मेन मन्दिर छै। कतेक भयङ्कर, कतेक बढ़िआँ, कतेक बड़ा मन्दिर छै, से अहाँ देख सकै छियै। बहुत पैसा लगाके जे छै से ई मन्दिरके निर्माण कयल गेल यऽ। ई मन्दिरके मेला, मेलाके अन्दरके सीन छियै। अहाँ देख सकै छियै, गाँवके मेलामे जे जेनरली दोकान सब रहै, रहबाक चाही, से सब सब दोकान छै। चूँकि एतऽ जे छै से ई चैती दुर्गाके मेला एतऽ एक बेर लगै छै। ई एरियामे एतहिटा लगिते छै, ताहि लऽ कऽ जे छै से कनि ज्यादा चहल पहल आ ज्यादा भीड़ भाड़ देखै लए भेटैए। ई सब सबटा जतेक भी दोकानके सीन देख रहल छियै, ई सबटा जे छै मेलाके अन्दरके सीन छै। जेना इम्हरो अहाँ देख सकै छी कि बहुत सारा दोकान छै। आगाँ अहाँके जे छै से मीना बाजार सेहो छै। तऽ चलू, आगाँ अहाँके मीना बाजारके पहिले हम सीन देखाबै छी। बहुत बड़ा मेला लागल छै, कियाकि हमसब जाहि गलीसँ निकलि रहल छी, चारू तरफ जे छै से भीड़े भीड़ आ दुकाने दुकान लागल यऽ। एतेक दुकान जेनरली जे छै से अहाँके दुर्गा पूजामे नहि लागैए, लेकिन चैती दुर्गा छै, तकर बावजूद जे छै से एहिठमा बहुत, जेना देख सकै छियै कि कथी सबके दोकान छै। ईसब अहाँके जेनरली जे छै इन्द्र पूजामे देखै लए भेटैए ईसब दोकान। जतेक भी एतऽ आइटम छै दोकानके या झूलाके या जे भी छै, ओ सबटा इन्द्र पूजासँ रिलेटेड छै। यानि इन्द्र पूजाके पूरा टीम हमरा लगैए जे एहिठमा आयल यऽ, जाहिसँ जे छै ई अहाँके जे छै से देखियौ, ई आबि गेलहुँ आब अहाँके मीना बाजार। मीना बाजारके सीन छै। 10 रुपैआ हरेक माल, 10 रुपैआवला एखन जे छै सब्जी बेच रहल यऽ। ई पूरा मेलेके चीज छै। टोटल मेलाके मन्दिरके आगाँ जे मेला लागल यऽ, ओतुका सीन सब सबटा हम देखा रहल छी एखन अहाँके। ई मेलाके अन्दरके सीन छै आओर आब मन्दिरके आगाँ मेन गेट देखा रहल छी। ई सब सबटा मिठाइके दोकान छै। एक तरफसँ 10टा दोकान लागल छै मिठाइके, हमरा जे लागि रहल यऽ। की हो सब्जी 10टा दुकान हेतै मिठाइयोके। आ ई ई मन्दिरके आगाँके सीन छै। आगाँमे जतेक भी जे छै से अहाँके दुकान सब लागल छै, ओ टोटल ओतुका सीन छै। ई मन्दिर छै, ई मन्दिर बहुत ऊँचा छै, अहाँ देख सकै छियै एतऽसँ। बहुत बड़ा आ बहुत विशाल छै। ई मन्दिरके बनबैमे अहाँके जे छै बहुत पैसा खर्च भेल हेतै, हमरा जे लागि रहल यऽ। देखियौ कतेक भयङ्कर मन्दिर छै। इएह छै नवानीके दुर्गा स्थान। दुर्गा स्थानके मन्दिर कतेक बड़ा छै, कतेक। आइ अष्टमी छलै, हम आयल रहौँ तऽ एहिठमा जे छै से बलि प्रदान होइ छलै हँ। मतलब बलि प्रदानके सीन चूँकि किछु अथीके कारण जे छै से हम नहि देखा सकै छलहुँ, ताहि दुआरे जे छै से ओकर वीडियो हम नहि लेलहुँ। ई ई ई पूरा जे छै से अहाँके मन्दिर छियै। बहुत बड़ा मन्दिर छै, देख सकै छियै। अखन अखन धुलाइ चलि रहल छै, चूँकि एतऽ जे छै से अहाँके अखन बलि प्रदान भेल रहै, ताहि दुआरे पूरा धुलाइ चलि रहल छै। देखियौ कतेक बड़ा कैम्पसमे, कतेक बड़ा एरियामे मेला लागल छै। अहाँ देख सकै छियै कतेक बड़ा एरियामे मेला लागल छै। ई सब सबटा मेलाके सीन छै। हँ, ई सब सारा जतेक देख रहल छियै श्रद्धालु सब आबि रहल छै, सबटा दुर्गे पूजाके अथीके लेल, दुर्गे पूजा देखैके लेल आबि रहल छै। ई दुकान सब देखियौ छोट छोट। यौ, ई कतेक के यऽ यौ? कए टका? 50 टका। 50 टकामे ई बच्चावला गाड़ी छै, ई दऽ रहल छै। काल्हि रहबै ने यौ? हँ, काल्हि आबि रहल छै, एकटा लेब। इएह मन्दिर छै, इएह मन्दिर छै जतऽ चैती दुर्गा होइ छै। यहाँ हमर पाछाँमे जे मन्दिर देख रहल छी, इएह मन्दिर छै जतऽ चैती दुर्गा होइ छै अहाँके नवानीमे। नवानी गाँव आयल छी हमर आइ हमसभ घुमैके लेल, वीडियो बनाबैके लेल। नवानी गाँवेके सीन छै। मन्दिर देखियौ पाछाँमे। आ मन्दिरसँ हमसभ निकलि रहल छी, चूँकि ज्यादा कनि हमरा सबके कनि सवेरे जेबाको यऽ, काज छै किछु। तऽ मन्दिरसँ हमसभ बाहर जा रहल छी। आब देख सकै छियै पाछाँमे, पाछाँमे जे छै से अहाँके बहुत सारा दुकान लागल छै। ई टोटल दुकान जे छै से अहाँके दुर्गे पूजाके, यानी दुर्गे पूजाके सन्दर्भमे लागल छै। अहाँके आगाँसँ देखाबै छी। ई मेन मन्दिर छलै। एतऽसँ अहाँके जे छै से पूरा व्यू देखा रहल यऽ अथी मन्दिरके। देखियौ, इएह मन्दिर छै। हमसभ तऽ चूँकि बाहर निकलि गेल छी, लेकिन एतऽसँ एकटा व्यू, बहुत बढ़िआँ व्यू आबि रहल छै। एहि कारण जे छै से हम अहाँके देखा रहल छी। बहुत बढ़िआँ व्यू छै। आ मेला तऽ एतेक बड़ा लागल छै जे एतेक जेनरली सब दुर्गा पूजामे एतेक भीड़ भाड़ आ एतेक मेला नहि रहै छै। हमरा नहि पता छलै जे एतेक भीड़ भाड़ रहै छै, नहि तऽ हम एतऽ डेली अबितहुँ, पहिले पूजासँ लऽ कऽ आ 10वीं पूजा तक। चूँकि आइ अष्टमी छै, नवमी 10वीं 2 दिन बचल छै, तऽ कोशिश करब जे हमसभ काल्हि परसू फेर आबी आ काल्हिका परसूके वीडियो फेर देखायब।